दम्मा टीवी वाला केहन हमर कपार बथा गेल से नहीं जाए रात दिन जाए खाए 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 करते है कब सीरप रे आब तो हम जहर पिया दो का गिलास में घोर का मंगाबै छौ हटिया पर से हम जा मूसा के दवाई आ तब पानी मिला के तोरा खुआ देबो कथी ये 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 जा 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 आ जा भोगिया जा कहीं के दाई लेमन के किया मारै छै गोर लागै छै नाना आ निके रहा नाती निके रहा बाबूजी आ एना किया परेशान केने रहै चाक में के तमसायल रहै है एनी टाइम औ उ ने हमरा परेशान करै है परेशान ई करै है गोर लागै छै या भोगिया लेमान खुशी रहू खुशी बुढ़वा रहू मर्दा वास्ते हमरा बियाह शादी कऽ के हमरा जिंदगी के झंड कऽ देलक दाई जिंदगी के झंड कऽ देलक एम्हर एम्हर आ। तू किया कानै छै आँय किया कानै छै आ घरवाला के जे ओना कऽ कऽ मारै छीही गे घरवाला तऽ देवता समान होय हुनका पूजा कयल जाइ है मारल नहि जाइ है बल्कि बाबू रे हमर संगी तुरी आयल छलै सहेली सब जे सबके सब रंग दुल्हा भेटलै आ हमरा किस्मत में इएह बुढ़वा मर्दाबा हमरा जे बथायल ना ना जोड़ा में कथी छै ना ना इएह बथायल रहे हमरा बाबू देख ले तू हिनकर बेटी के केना केना करै छथिन अपन घर वाला के साथे की कहै छ दाइ की कहै छ ना ना कपड़ा अच्छा ना ना इएह तऽ हमहूँ कहै छियै दाइ की करबह किस्मत में जे लिखल छला से भेल घर में धैया घर में धैया अब ओहि लाइक के तू परेशानी में रहबा से नीक हेतै तू यहाँ कहक दाइ बड समझाबै छी छोट भऽ के बड समझाबै छी केओ नहि समझै छथिन तऽ हम की करियै अब तू यहाँ समझाबह कह कनि किछो। सबके समारंगा दिला हो बाबू आ हमारा के हन भट रंगवा देला हो सहोदरा हो बाबू माय गे माय दाइ नहि कर नहि कर बरखी के तू हंस लड़के दूल्हा खोल के तू कह देलक आय मझलियो के तू जे आई ओ हंस दूल्हा खोल देलक आ छोटकी के कपार में यह बुढ़वा बाबू लिखल है अब तो यहाँ समझाबह कनि समझाबह तो यहाँ की कहै छ दाइ की कहै छ दाइ देखही आइ शिव भगवान के देखी कते बूढ़ छलखुन आ हुनका भेलै कि नहि विवाह आइ भेलै कि नहि गौरी माता से विवाह तू भगवान छथुन भगवान छथुन साक्षात देवता छथुन तैयो कोना परवस्ती केलखुन ई बहुत पता ई हमर देवता हो आय कत कल्ला पर मसाला पी देबै हम बात करथिन भोगिया के देखा देखा भरि दिन खाय खाय कोइ तरह भरि दिन खाय खाय कोइ तरह देखै छथिन उठ देखो कनि देखो उठ जते बेचारा उ बीमारी से ने परेशान हेतै तेते तू ओकरा ताना मारते मारते ओकरा मारि देबही मारियै नहि दुख तऽ दैया उएह ने हमरा दीदी चैन के रोटी ने हमरा खा दैया दुख उ नहि दै छथिन दुख अपने आप लै छथिन ई अपने से दुख लै छथिन केना कऽ केना कऽ की अगर हुनका ई नीक भाल नीकसँ देखभाल करतथिन आँय नीकसँ दवाइ पानी करवा कऽ ठीक करबथिन एकरा तऽ केना ठीक नहि होथिन ये अहाँके इएह जगह रहितै तऽ अहाँके केहन होइत मन आँय कहू ने हम केहन सब मन होइत अहाँके सब कुछ भुला कऽ पति के सेवा में लग जीतिए पति के सेवा में लग पति जाइ परमेश्वर के रूप होइ छै परमेश्वर के बुझलह कि नहि ओकरा मारल नहि जाइ है ओकरा पूजा कयल जाइ है जते सेवा करबाक ओते तोरा फायदा हेतऽ आ ओते दवाइ सुखी बीरो से रहि सकै छह। कतनो दवाइ बीरो करै छियै एकर जे ठीके नहि होइ है बीमारी अब की करबाक लेमान केना के हम जिंदगी काटब से नहि जाय लेमान के जब बीमारी दीदी। पछाड़ि देलकै ई चिंता नहीं करथिन आ सब भगवान जी के ऊपर छोड़ देथुन बुझलखिन ना आ बस अपन पति के सेवा में लग जाथुन बाबू तो यहाँ समझावा कनी आ जब नमान के बीमारी पछाड़ि देलकै तब नमान की कऽ सकै आँय बीमारी तऽ केहन केहन के केहन केहन जुआन के तऽ गिरा दै है आँय सखुआ गाछ में घून धरे देखली आन से सखुआ गाछ में घून धरे आँय उएह भेलै बाबूजी ठंडी में कते बढ़िया काम अब करै तक कहै छै दोसरा बियाह हमरा करा दऽ आ चल हाँ केहन बात बाजै छै एगो बिजू के पेड़ बेच दऽ के हमरा बियाह करा दऽ हाँ गुड्डा मन गुड्डी उबि गेल एकरा से हमरा देखा के बेटी विवाह गुड्डा गुड्डी के खेल नहीं छै जे एगो कर दोसर कर एगो कर आ ओकरा छोड़ के दोसरा कऽ ले ई बात नहीं बाजा तू ई बात कखनो नहीं बाजा अरे जकरा एक बार तू पति मान लेलक हन ओकरा जिंदगी भरि साथ निभाहक बेटी, जिंदगी भरि साथ निभाहक। आब की करिए हम? की की करियै? करिए? हम तऽ इएह कहै छी कि सब कुछ भूलि कऽ अपन पति के सेवा में लग जाथुन। हाँ। जरूर ठीक होथिन। सेवा में लग जा। अरे दवाई बीरो नीक डॉक्टर से सलाह लऽ कऽ दवाई बीरो कराहक, नमान ठीक भऽ जेतऽ। जे पाइ कौड़ी लगतै हम दै लए तैयार छियऽ। बुझलखिन? बुझलऽ? ठीक दै है लए बाबू। तैयार छियऽ। तू खाली राजी हुआ ना। हाँ। कोन डॉक्टर लग तू लऽ जेबहक देखबै लए नमान के? और दीदी एक बात और, किस्मत के लिखा ना कोई मेट नहीं सकैया। जे हिनका किस्मत में छै वएह होते, कोई नहीं मेट सकैया। उएह ने हिनकर दाइ। किस्मत में भी इएह छलखिन दुल्हा बन के लिखल तऽ एलखिन। अच्छा ठीक है दियादिन, अपन अहाँ अपन कहै छी तऽ कोनो नीक डॉक्टर से देखा के इलाज करबबै छी हम। हाँ हाँ, या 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 या। हाँ। या। बाबू। जे रुपैआ लगता खर्चा हम किछु देबै। पैसा तू चला दीहक। हम दै लए तैयार छियै दाइ, दै लए तैयार छियै। तू जइहा कहबा तहिया हॉस्पिटल में चल, हम चलबा। ठीक छै। नीक डॉक्टर से सलाह लऽ कऽ आ हुनका हम मेहमान के इलाज करवाइए देबै, इलाज करवा देबै। ठीक है, जाओ। हम तऽ आयल छली जोरन ला कनी नहि छनि। कहाँ से? हमर दिया दिन के भाई सब एलै ना, हुनके सब ला पड़ती ये ताहि दुआरे ए, नहि छनि। खुशी रहे मन तब ने जे जोरन पड़बै, दही पड़बै आइ। बाबूजी दाइ। अपने समझ गेलखिन। एक मिनट, आब एने आबा, एने आबा। हम बात करू आब दुनू बाप बेटी, हम जाइ है, छियै। दाइ, जे किस्मत में छलो से भेलो। आब एहि सबके भूल जो, से बुढ़बा बड़ है, अनार है, ऊ है, एहि सबके बिसरि जा, बुझल हक? ठीक है बाबू। आब तू ई एला समझा हमरा बोल भरो देला तऽ हमरा कनि जे है आत्मा जुड़ायल। आब एकेटा मन ई में कनि समझा शांति कि भेटल। एकेटा इएह समझा कि ई हमर घर वाला नहि, ई भगवान हूँ, भगवान छथुन। हिनका पूजा खाली करैत रह, बुझल? सेवा में कोनो कमी नहि करहक नेमान के। है सेवा में बाबू। कोनो कमी नहि करहक। ठीक है, तू जा जा। जाइ आइए से हम सेवा में लागि जाइ छियै कब। ओरिया के रहिह, अब चिंता नहि करिह कोनो चीज के। ठीक। जाइ छियै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। अब की करबै? कोनो कोनो बाप होइ छै कि जाइ छै बेटी दरवाजा पर आ बेटीके मनमे एहन तरहके ओहन तरहके बात सब वायरस घुसा दै छै दिमागमे, आ बेटियो एकदम और एकदम फूलिके महंत भऽ जाइ है। लेकिन एना नहि करबाक चाही। बापके फर्ज बनै छै कि बेटीके जाके समझा बुझा कऽ आ ओकर घर बसाबैके कोशिश करै है। घर बसाबैके कोशिश करू। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ, की करबै, किस्मतके खेल छै। किस्मतके जे अहाँके किस्मतमे रहत उएह हैत, किस्मत से ज्यादा नहि। देखियौ, कनि कट करू तऽ।